पिकनिक। आय पिकनिक चल। ई माता रे के बेटा के मार मर चले। तब नया साल का अब एक ही दिन बच गलो, के कत्ते रुपया दबही पार्टी के लिए? सब कोई बाजे जजो। हम 500 दे देंगे। हमरा तरफ से 200। तू रे पेट मदरा? हम तो 50 टका देबो। चले चल। चल भाई चल। हाँ चल भाई चल चले छी। पार्टी के प्लान तो बन गल हन भाई। कल तो मजा आबि जेतो। हम खेबो लेग पीस आ तो कहिए फूक। ले भाई बॉक्स पकड़ ले भाई, 1000 रुपया दे। दे भाई, 1000 रुपया नहीं देबो लेकिन 700 रुपया देबो जरूर। अरे ले भाई दे यार तू। अभी 500 रुपया ले, 200 रुपया हमारे बाबू से ले ले, ठीक हो? ठीक हो भाई, ठीक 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 ठीक। मुझे पीने का शौक नहीं, मैं पीता हूँ गम में। इस दुनिया में कौन बड़ा भाग, जो पी के पड़ा वो सबसे बड़ा। अभी 500 रुपया ले, 200 रुपया हमारे बाबू से ले ले, ठीक हो? चचा हो चचा, चचा। की भेलो रे भतीजा? चचा हमर 200 रुपया जे बाकी रहला उ दे दे हमरा, हमर नानी मर गेलै, कफन किने के है। ओहो आइए मरलो की? हाँ हो चचा। तो जेबे नहीं हर नया हाल साल में माई के घर खस्सी खाएला। नैहर नहीं गेलो की? नहीं हर, हम कथिला जाइए नहीं है नया साल के दिन में। आए तोर माई जे मर गेला त नैहर नहीं जेबो तू? ओरिया कर पुट्टा नहीं पुत्रा, बुरे बुरे का गाड़ सुनला मन टटा लगलो। हमर माई काय मरते, तोरे माई मरते। हे भौजी तू हमरा काय बोले छा? तोरे बेटा तो बोला कि हमर नानी मर गेले। ले बुझले नहीं विश्वास होता। तोरो तो हम मम्मी। रे नु पुत्रा तू 200 रुपया के चलते और माई के मार दली। ले ले ले। भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? निकल जो, निकल जो हमारे घर से। कहाँ रे तोर भैया? भैया कहाँ छो बुआ? सुतल छा। 9 बज गेल अभी तक सुतले हो? रे रे छदिया। अरे बाप, रुक तोरा हम देखबै अभी। पिकनिक नहीं जेबी की? आय पिकनिक चल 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 चल। आय मजा आई तो पूरा। ए पार्टनर देख लेके आए गेले मुर्गा और साथ में कुरकुरे भी। रे छेदो। हाँ भाई कितना लाया? भैया दिखावा ता। अल्लाह पेट मदरा एकरा हम बनेबो। चक्कू लेके आ, अरे चक्कू लेके आ ना रे। का कहे प्यार के सवाद नहीं मिला कि दोस्त। भैया ये हमरा दे दे भैया, एकरा हम संभाल के रख दवा। ले जो रख दिया। गोरिया रे किरे दोस्त मार फसाता है का? ना मार थोड़ी फसाते हम, लार फसाते लार। मिर्च तो बहुत गजब पड़लो यार। फुलका। की रे भाई ई की बोलो तोर हाल? पार्टनर वो सब छोड़, की बोललो उ बोल। मुंह कान फोड़वा लेल के छोड़ा। अब बताई। अरे तो एत्ते दशा केना बिगाड़ लेली तू? आबे आबे बैठ। भाई एक बुता देते रे मीट बन गलो। ए जाता रे दारू लेके आता रे। हम जाई छियो दारू लेके आबै छियो। अरे तू एते सुत किया रहली? अरे भाई एकरा तो देखिए के नशा लग गेल हमरा। खाना उना तैयार भए गेलै हन, जल्दी चल चल। साला कुछ तो गड़बड़ किया है, बोतल में दारू भी फुल है। चलो बैठो बैठो इसको यहाँ तो। अरे हमर ई कहाँ छो ई? अरे वो तो तोरा पेंटे में होतो। अरे मतलब हमर लेग पीस पक्का ई साला खेने है तो हमर लेग पीस। कसम से भैया हमने खेलिया। तब ई माधर चोत पक्का खेने हो तो। नहीं भैया मम्मी कसम हम नहीं खेलिया, एगो कुत्ता खाए छा वहाँ पर। हैं कौन कुत्ता छे रे? चल तो देखै छियै कोन कुत्ता छै, चल हमर लेग पीस खेल के आन। चल तो जोरे माधर चो भाग साला छिंडरा 76 लाख भाग। ई एकदम चेंज माल छो। ई तो नुनगर बुझाई छो भाई। नुनगर तो लागे छो भैया, नुनगर तो बुझाई छो। हाँ भाई सही बोला तूने, नुनगर तो है। भैया ओ भैया माफ कर दो भैया। अरे अरे साला नशा लग गेलो, हट हट माफ कर दो भैया। देख रा चलि गेलो, नशा लग गेलो तोरा, तू बैठ है बैठा रे एकरा। बैठ बैठ। भैया हो भैया ई दारू नहीं हा हो भैया, जखन तू हमरा रखल दलहो ने तखन। एकर बिना कैसे रहबो रे? और साला खत्म हो गया, वो सब क्या पिएगा लार? ओ नहीं पिएगा पिएगा। ये गलती हो रहा भैया। ई मातारे के बेटा के मार मादर चोत तोरा हम। फाइनली गाइस तो वीडियो का अभी हंस करते हैं खत्म। अगर पसंद आया तो लाइक और कमेंट कर दीजिएगा और शेयर भी कर दीजिएगा और चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा और शेयर करके पूरा गर्दा उड़ा दीजिएगा।